माँ मुखिया जी माँ गेला रे। I love you. हमर दियादनी के मार देलकै गई माँ गे। हमरा चपरा देवर के कह, चपरा देवर के कह के माँ। ओ हमरा के कत्ता हुआ। हाँ मुखिया जी, हम जो है समतोलापुर वाली लंग जा रहलियै हन। हाँ। बुझलही? हाँ यो मुखिया जी। कियाकि समतोलापुर वाली से हम प्यार करै छियै, बुझलही? हाँ, ओकरा हाँ। बिना हम जे है एक पल नहि रहि पबै छी। प्यार करै छी कि हम तऽ सब चीज जानै छी, अहाँ कतेक प्यार कऽ के छोड़ि दै छी अहाँ। जानै छी ना? हाँ बोलू ना। ई बात नहीं केकरो कहिहन तू। देखियो देखियो केहन बात के चाहियो। कियाकि हमरा अगला पंचवर्षीय में फेर से चुनाव लड़े के है मुखिया बा। अहाँ जीतबो तब ने हमरो डोब भरेतै। बात बुझै छै, बात यौ बुझै मुखिया छै। जी, देखे में नहि छोट छी, हम बड़ा मोट छी। हल्ला नहीं कर, हल्ला नहीं कर। हाँ। ओरिया का काटे काटे। मुखिया जी देखियो तो अहाँके गमछा नहि सम्हरै है, तऽ उ केना सम्हरत अहाँ यौ समतोलापुर वाली? ओकरा तऽ हम सम्हारि लेबै। मुखिया ओकरा जी, सम्हारि लेबै। बोलू मुखिया जी। हाँ। खाली अहें एते दिना जोगाड़ केली, कनी हमरो जोगाड़ करवा देबै ने एक दिन। सरकार कहीं के तोर कथी के जोगाड़ होतौ रे? आइयो हमर मोन नहि जाय, बताउ तऽ एते कम भए गेलै, हमर जवान नहि ठका मारे है। तोरा करा देबौ, तोरा करा देबौ, अखनी बर्दाश्त। हाँ, हाँ, बर्दाश्त कतेक दिन करू यौ, बर्दाश्त करैत करैत हमरा जान से बाहर भए गेल। देखुआ। हाँ मुखिया जी। आ तोरा ई करे के हौ। बोलू ने यौ। है ना, ओकरा दियादनी के केनाहितो जे है, हाँ, जा दी पहले, है ना? हाँ, ओकरा जल्दी गरह निकालू, बुझलियै, गरह देखै नहि जा। समतोला बाड़ी से नैन में नैन मिला के, हाँ। बेचैन हम भ के, दिल से मिला के इजहार करबै प्यार के, मोहब्बत करबै प्यार के। आ गए। देखो, देखो। हमरा किया पजेला रे? हमरा किया देखियौ पजेला? मुखिया, आ जेहन बात नहि केने ने तऽ मोन हमर डोलि गेल, बुझलियै? आ फिर से ना झाला चपटा खींच देबो सत्ता के। ठीक है मुखिया जी। हम अपन बात फिट कर रहली हन, अपने अथी ला जोगाड़ लगा रहल हन। मुखिया जी। चल दिया, चल दिया। मुखिया जी। हाँ। से बात है, माल बड़ा खचकर है यो। ए, शर्म नहीं होता है, शर्म नहीं होता है तुमको। हाँ? एगो बात तो हम कहिए चाची लगेगा तुमको वो। ओ, चाची लगेगा। मैं प्यार करता हूँ ना। आ मुखिया जी, हम्म? आ जखने मुखियान के पता लगल, हाँ, तऽ ढोरी पर मसाला पीस देत। मुखियान के चुई के आवाज नहीं जाके चाहिए ओकरा पास में, है ना? नहीं भेजब, नहीं हम अब कहियो ना नहीं जेबे, हाँ? कोनो पतो नहीं चलते, अहाँ इधर कर लेब। बस, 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 बस। ठीक है, चल। अरे अखने ना जे हमरा माजा मारे के है। हाँ। अरे उड़ल मोज बबनी हो हो, अरे मुरार मोज बबनी, उड़ल मोज बबनी कि जब तक जबनिया, उड़ल मोज बबनी जब तक जबनिया, उड़ल मोज। देखिए, देखिए केना चलै छियै यौ मुखिया जी। के हक देलकै रे? आँय? मुखिया जी हक नहि देलकै, खेत पटायल है ना, ओ। उएह कदवा है, कदवा। बुझियौ, हम कहली गुह लपसा गेल हमरा। ना। आ, ठीक छै, ठीक छै। छोटकी जल्दी उठाओ, हम धरा अबै छी। ये बड़ भारी छियै छोटकी, कनिए कनिए जे धरती तऽ नहि होइतौ कै, आँय? नहीं कहले कि कैंप बे कऽ जबै, तऽ लागी भरि देलियै। तऽ लठो उठाओ, जाती जब ना। जल्दी जल्दी धऽ कऽ अबै छी, बड़ भारी छै। बाप रे। हाँ, भारी तऽ हेबे करै। मुखिया जी। कठुआ ओकर दियादनी चलि गेलौ। मुखिया जी अहाँके आब बुझियौ जोगाड़ बनि गेल। सब तोला बाली। मुखिया जी देखियौ ने कते बढ़िया ठोरंगा लगेने छै यौ, लपारि दुआरे तऽ हमर के। जी जे है चरपटा रहल है बौआ। मोन तऽ क्या दुआरे करैया जी चरपटा यौ, रहल है। मुखिया जी मोन तऽ करैया ठोर काटि के हम भागि जाउ। तरमा ढेले टमाटर मारबो कि दांत टूट जेतौ सीधे, है ना? देखियौ मुखिया। ई हमर जोगाड़ है, एहि पर तू टक टकी नहीं लगा। हाँ, हाँ, अहाँ एक जोगाड़ छी। अच्छा, अच्छा। चलू बढ़िया से मुखिया जी। समतोलापुर वाली। ओई माँ, मुखिया जी, माँ गेला रे। I love you. I? I love you too too. I love you too too. कतेक नीक लागै छी। आय होठ जे लाल कऽ के रंग लेने छी, आय जेना बुझाइ अहाँके ठोर सुगा के ठोर नहीं था तऽ। हाँ, ओ तऽ छै मुखिया जी, मुदा अहाँ खेत में किया आबि गेलहुँ? बुझियौ, बुझियौ, आँय अहाँ जहाँ रहबै तऽ हम वहीं पर नहीं एबै। हाँ, हाँ। कतेक आदमी के फॉर्म पर साइन करे के छलै, लेकिन सबके बेला देलियै, कहले परसों आना, अखनी अर्जेंट मीटिंग में मैं जा रही हूँ। मुखिया जी आई कोई देखबो नहीं ना करे। मुखिया जी सब काम एते करबै कि और बाकी रह जेतै? अरे बा कहीं देखा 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 देखा, मार दिया मुखिया जी, मार दिया। ओना कला करै छथिन। देखिए सब तुम काहे करता है, तुमको जो है कहे थे देखने के लिए कोई यहाँ पर आना नहीं चाहिए। हाँ तो डिस्टर्ब अहाँके कहलू तऽ एते करबै तऽ बंदूक ऐसे लगा के, ठीक है, आ तुम देखते रहो इधर आदमी सबको, जो कोई इधर आए नहीं। देखियौ खेत में करबै तऽ कोई देखे लेतै ने, आ देख लेतै ओहो दिक्कत भए जेतै ने यौ। कहतै मुखिया जी केहन करम कुकरम काम करै छै बच्चा कहीं के, सब भला के जुग नहीं है। यहाँ प्यार न कर रहे हैं, अरे प्यार न कर रहे हैं। ठीक है तो कहिया चलो ना साथ में बैठ के बात करै छी, ओना हमर आदमी कहिया अबैत होतै तऽ देख लेतै। ओहो अरे अहाँ कहबै तऽ हम जहन्नुम में चलि जेबै का। तो चलो ना, देर कथी ला करै छी? आय कछुआ। हाँ मुखिया जी। कोई यहाँ पर आएगा तो तुम उधर नहीं जाने देना, बुझा? ठीक है मुखिया जी। यो कोई एते ना सीधा सीना में सटेबा गोली फेंक दे। नहीं नहीं बुझो बुझो, फंसाएगा तुम, कोई फंसाएगा तुम हैं? हाँ बाप कालुआ है, गोली है, गोली है नहीं है ना, गोली में लग जाएगा। ये राइफल तो सिर्फ डराने के लिए रखे हुए हैं, अब बिना मतलब के जब फायरिंग कर देंगे तो रुपया खर्चा होगा कि नहीं? हाँ मुखिया जी। ध्यान दुआ तुम यहाँ बैठो, किसी को इधर से उधर नहीं जाने देना। कोई एते सीधा घुमा दे, बुझलिए? कहते ना कि कोई आते तो जाकर हमरा सबके चुपे से कह देबेला। हाँ हाँ, हम लोग जा रहे हैं अर्जेंट मीटिंग में। ठीक है जा, हाँ ठीक है, आते रहो आते रहो। हम बुझे नहीं छिए त कौन मीटिंग करे ले। हो दादा मुखिया बैगन में बोला बता, आई हो दादा मुखिया बैगन में बोला बता। मुखिया जी हाँ हाँ हाँ, बाप रे हिनका दिक्कत हमरा तते गुदगुदी होय लगैया की हाय बाप रे बाप, ओनाही तो हमरा देह के मटर टूट रहल हन। अब तक कोई नहीं आवे वाला छे। अते अते ठीक अते ठीक है, बचबे करथिन। बैठता थी ना, बैठता थी ना। ये रेशमी जुल्फे, ये सरबती आँखें, हम तुम्हें देख कर जी रहे हैं सभी, हम तुम्हें देख कर जी रहे हैं सभी। मुखिया जी कते प्यार करे छथिन हमरा से। एक ढकिया, एक ढकिया 3 बोरा। ताहि दुआरे तो हम सबके छोड़ लेल तैयार छी, जहिया कहथिन तहिया हम हिनका साथे भाग लेल तैयार छियन। क्या दुआरे आपके चलते मैं बुढ़िया बहू को छोड़ दिया। हाँ तो छोड़ दिया, वो काहे कि उसका चमड़ा झुझरी हो गया, चमड़ा घोकच गया। हाँ सही बात। तो हमको वो नहीं चाहिए, हमको चाहिए एकदम स्किन टच। ऐसे करेंगे खून बल से बाहर फेंक देगा। सही बात है, सही बात है, वैसा चाहिए। ओहने तो हम छी यहाँ के लिए, इसीलिए ना हम आपसे प्यार करते हैं। हमार नथिया पर लिख दो अपन नाम, ए बलमा बिहार वाला, हमार नथिया पर लिख दो अपन नाम। ई तो बड़का बुझा छै हमर दियादनी के मार देलकै गई मां गे। हमरा चपना देवर के कह, चपना देवर के कह के मां गे, या देवर या या बनुको बउआ ये, या के घर वाली के मार देलक गुंडा ये, या बनुको बउआ ये कत छी ये, गे मां गे, या बउआ ये। की भेल भौजी, की भेल? गई मां गे, या बउआ ये, हम घुसा ओइ छलिया, ओय हमर दियादनी छलिया, हमर दियादनी के मार देलकै बंदूक वाला गुंडा छै, एते बड़का बंदूक छै धइने गुंडा। चलू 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 ये बुआ अपना से के मार दिए। ना ना चलू ना भैया के कहबै। गई माई के ओनी त गुंडा छै, ओनी ओइ त के चलू ना। चलू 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 गई माई के या बंदूक बउआ ये कत छी ये, गई माई के हमर का। मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरा, मैं नागन तू सफेरा, मैं नागन तू सफेरा। नहीं नहीं हम कुछ नहीं, हमने कुछ कर लिया, हमने कुछ कर लिया। आई मुखिया जी कछुआ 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 दे दे सारा मां कहीं के रे। आई दिमाग नहीं, थोड़ा दिमाग नहीं है। आई कल मुखिया जी जल्दी करू ना काम, नहीं तो कोई आदमी आयल तो बुझो फंस जाओ। रे अखनी त जोर खेलाइते छलिए, बीन नहीं ना बजलै रे। हां हां बीन नहीं बजल त अंडा पारि दियो बुझलिया, ताता अंडा नहीं पड़ा ताता छोड़ब नहीं बुझलिया। ओते जो ओते जो धराब त जाना मा है, जहां तोरा भेले तो ओते ने रहबही। ठीक है मुखिया जी तम जाय छी। बीच बीच में आके डिस्टर्ब करही। जाओ ना यहां, ड्यूटी मिलल तहां पर न जाओ। कितना अच्छा खेला रहे थे अपना दो आदमी जोर जोटा तोड़ दिया हम लोग का जोर, ई चोटा आके बीच में डिस्टर्ब कर दिया। अच्छा कोई बात नहीं। जान ओ मेरी जान जान। ये भौजिया हाँ ये बउआ देखियो खाली चुपे चापे कना कना कोई। ये बुआ तो हमारा डरो लग गया। ये कते बड़का बंदूक है, बड़का बंदूक रखने, बड़का बंदूक रखने। आए आए हमर आए। हां हां चुपे चापे और नुका दो, नहीं तो गोली मार दू तो अपनो सब। नहीं बच नहीं बच। बाप के आलुआ हमरा तो डरो लगे है ना, गोलियों ने है बंदूक में, गोली रहते तब ना, तब ने नहीं डरती रे। मुखिया जी है ना अपना काम खाते हम फंसाइए तो बुझते, जहाँ मार खेल के ना तब जानते मुखिया। हमर घर वाले के तो गोली क्या मार, हमर घर वाली के गोली क्या मार ली? गोली? हाँ पता है हमर घर वाली गोली अब का ककरो मार ली है। ये बंदूक का है, ये बंदूक का है, ई तो बंदूक हमरा दन्ने के देनो रे मुखिया जी। मुखिया जी? हाँ। एकर मतलब मुखिया जी तोरा भेजे न गोली मारे रे सब की ना? मुखिया जी हमरा मुखिया जी कल के तेरो तू बोले हम जा छियो ना उ की नाम छै ओकरा कोन गाँव वाली नाम भूल गेलिए रे, समतोलापुर वाली। समतोलापुर वाली सने ना उधर एक हाथ में गेल है जोर जटा खेले ले, जोर खेल जोर खेल। ये नाकन कटा देलक, ये नाकन कटा देलक। आ तो गालिए जे है सब प्यार करै छी हमरा छोड़ दिया हमरा तो कते छोट बजलिया, कते छोट बजलिया। देखबै छी देखबै जरा मारू ना हमरा मारू ना बोलिए हम देखा दे। चपे देखा एहा बंदूक से गोली मारब। धीरे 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 जान जा, चुपचाप चलू चुपचाप चुपचाप। ये का चुम्मा तू हमको उधार नहीं दे, अरे बदले में, अरे बदले में यूपी बिहार लई ले, अरे बदले में यूपी बिहार लई ले। मुखिया जी तो ले लो ना चुम्मा। बहुत मुखिया बहुत मुखिया ये बुआ छोड़ो ना मुखिया के। एक्सक्यूज मी तू मुखिया जाने कथि करै छी कथि करै छी? चला मारै छी। आ के छी आ के छी छोड़बै नहीं। आय खबरदार खबरदार खबरदार। आप बताओ कि हमर घर वाली से कथि करे चली हो? कथि करे चली आइयो? एक दिन हम अपना घर वाली के लऽ के गेलियै अहाँ के इंदिरा आवास के पैसा मांगे ले, इंदिरा आवास के फॉर्म भरे तो हमरा घरे वाली से फंस गेलियै अहाँ। हंसली नहीं बउआ, अहाँ के बहु पाइ लेने है वएह सुधी के हिसाब करै छै। हाँ ई मौगिया के तऽ हम काटि देबै कुट्टी कुट्टी, लेकिन अहूँ के नहीं छोड़ब, अहूँ के नहीं छोड़ब। चलो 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 कतऽ चलू चलू तऽ हे बउआ चप्पल के माला पहना के पूरा गाँव में घूमबै। हाँ हाँ चप्पल के माला। हे हे बउआ गोर लगै छियौ। अहाँ के ओना नहीं छोड़ब, चप्पल जूता के माला पहना के बउआ गोर लगै छियौ, चून लगा के पूरा गाँव घूमे। हम घरहापुर के मुखिया छी। हाँ बाप के अलुआपुर के मुखिया छियै ने, बाप के अलुआपुर के। देख लेलियै यौ दर्शक बंधु सब, आइयो एहनो एहनो मुखिया होय के चाही जेकरा पर लोग जे है पूरा विश्वास कऽ कऽ प्रतिनिधि बनबे है, आ से जे चालि छुछुन्नर रखते तऽ के ओकरा पर जे है से भरोसा करते यौ? के करते? एक दिन आ गेलियै हम अपन घर वाली के लऽ कऽ इंदिरा आवास के फॉर्म भरै लए, आ हमरा घर वाली सने जे है से सेट भऽ गेलै, सेट भऽ गेलै। कहू तऽ एहन एहन मुखिया के की करबाक चाही? अहीं सब कहू, अहीं सब कहू की करबाक चाही? हाँ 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 दर्शक बंधु हमरा से गलती भेल हन, हमरा क्षमा कऽ दिअ। आब जे है ई कोनो तुक के बात नहीं भेलै का, जब प्रतिनिधिये समाज के पंचायत के एहि तरह के हो जेतै तऽ जनता केहन रहतै का? से तऽ अहाँके चलू पहिले एहि दुआरे एहन काज नहि करू।